एहिमे तऽ सब चीज ठीक है, लेकिन अहाँके दक्षिणाके कमी लागि रहल है। हे पंडीजी बाबू, यहाँ दक्षिणाके किया टेंशन लै छी? अहाँ बियाह कराउ ने, सब दक्षिणा एके बेर जोड़ि कऽ दऽ देब हम। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, हम करबबै छी। एकटा बात कहू तऽ पंडीजी, अहाँ विवाहे करबै छी कि श्राद्धो करबै छियै? यौ जजमान, हम अहाँके श्राद्ध करबैवला पंडीजी बुझाइ छी? हम बियाहे करबै छी खाली। यौ पंडीजी, अहाँके देखै छी उमर कम, देखै छी छरहरे, ताहि दुआरे कहि देलियै तऽ एते तमसाइ छी कैला? कते टाइम लगबै है बूढ़बा, बेकारे एकरा लऽ आयल है। हे मेहमान, अपना चाचा के मुंह बंद कराउ, पंडीजी के ओझरैने है गप में। मुहूर्त बीत जेतै तब करब विवाह। हौ काका, तू हमर बियाह होय देबो कि नहीं? ये गप करे के लागे आयल छ, मुंह बंद करो न तू। ले अखनी से हम कुछो नहीं बोलबो। पंडित जी मंत्र पढ़ुआ। लिए लिए जजमान, फूल लिए हाथ में लिअ। हाँ, हम आब बियाह के मंत्र पढ़ै छी। आब जे जे हम मंत्र पढ़ै छी वहूँ से पढ़ू। ओम कुंडलिकाक्ष नानाविध। अहाँ सब अपन मरल पुरखा के नाम ललू जे अहाँ के ओकरा आत्मा के शांति मिलतै। अरे तोरी भला के, पंडित जी बियाह के मंत्र पढ़े कि श्राद्ध के मंत्र पढ़े? हमरा कही थोड़ा चुप रह। ए पंडित जी, हमरा सुनल सुनल बर्दाश्त नहि होइत, बुझलियै कि नहि? अहाँ विवाह करबायल छी कि श्राद्ध के मंत्र केला पढ़ै छी यौ? यौ जजमान, अहाँ कैला तमसाइ छी? हम उ मंत्र वापस लऽ लै छी। ने नहि नहि, हमरा ई कहू तऽ, अहाँ कहै छलियै जे हम श्राद्ध कहियो करौने नहि छियै, तऽ ई श्राद्ध के मंत्र अहाँके बेरी बेरी जबान पर केना अबैया? अरे तोरी के, एते बियाह करबैली लेकिन कहियो नहीं पकड़ेली, आई बुढ़वा हमरा पकड़ लेलक। गै दैया, गै दैया, गै बुढ़वा के मन होइया मुँह भमैर लेती। हँ, हमरा बुझाया कि ई विवाह नहीं होय देतै, डिस्टर्ब पर डिस्टर्ब करै है। क्या हे मेहमान, केकरा उठा कऽ लऽ आयल छी? आँय, मुहूर्त बीत जैतै नहि तऽ बियाह बियाहे रहि जाइत। एकर मुँह बंद करू, पंडीजी के हपलेस कऽ दै। देखियौ तऽ रे सार, ई विवाह करबै छी कि सार श्राद्ध करवायल छी? ए, मुंह बंद कऽ के राखा। तू नहीं छा पंडित जी, ऊ है पंडित जी। आ ऊ जे पढ़ी नहीं पढ़ द, ओते भट भक नहीं बाजा। माने ओ पंडित जी दिन के कहते राति तऽ राति भऽ जेतै, आ राति के दिन कहते दिन भऽ जेतै। कहै छौ ने मुंह बंद कर, तो सुन नहीं छौ एक बात में हम। मेहमान है, यहाँ से महाभारत नहीं करू, बुझलियै? पंडित जी बाबू, यहाँ मंत्र पढ़ू आ जल्दी जल्दी विवाह करबाउ। देखी तऽ कनिको निर्लज्जिया सबके लाज लागे है? केना हमर साता चरना उठा के लऽ के चलि गेलै? हम कथी से भनसा भात करबै? ई झाँटी झूटी लोगे के लागी हम काटि के रखने छियै। आ दूगो बात कहबै, गारि बात देबै तऽ कहबै बिजली कनिया बड़ नंगटिनी है के लोक के गारि दै है। हम सबटा जरना लऽ के घरे चलि जाइ छियै, नहि रहतै बाँस आ नहि बसतै बौसुरी। चंपा। हाँ काकी। आइ गे बौआ, आइ तऽ तू हवे में उधियाइ छी, धरती पर गोरे नहि हौ, की बात? गई काकी, आइ हमर माय आबै वाला है, ताहि दुआरे हम ओते खुश छियै। जा माय, आइ गे चंपा, तोहर मातारी तऽ कहिया मरि हरि गेलौ, आब कोन मातारी तोरा अयतौ? गई हमर उ माय नहि, लबका माय, हमर पापा बियाह कर ला गेलैया। कथी, तोहर बाऊ बियाह करे हौ? आइ गे बौआ, तऽ एहि बात के लऽ कऽ तू एते खुशी होइ छी? तू जानबो करै छी तोहर बाप कथी करे हौ? गे काकी, हमरा पता है, लोग कहै छलै ई बिन माय के बेटी, बिन माय के बेटी, आब हमरो माय चलि एतै। देखी तऽ चंपा कते नादान है, कुछो बुझबे नहीं करे, साफ बुद्धू है। एकरा की पता सतबा माय केकरा कहे है? आइ तक सतबा मतारि तऽ केकरो भेबे नहीं केला, एकर कथी होते? ई कते खुशी है। गै काकी, कथी सोचऽ लगली है? नहीं कुछ बौआ। ले जाइ छियौ। अहोते जा। हमरा तऽ ओते पीत चढ़े है ने पोठिया पर से चढ़बे करे। केहन ई पोठिया एके बेर अपन बेटीके खुशी नहि देखलकै लेकिन अपन खुशी देखलकै। आँय ओ सतवा माता जे करिके लाबतै तऽ बच्चाके दुःख देतै कि तकलीफ देतै कि नीकसँ राखतै से के जाना गेलै ग। आइ तक सतवा माता केकरो अपन भेलै ग जे एकर हेतै। पंडित जी आब हम चुप नहीं बैठब। कोन अपशगुन छै यौ जे दीप बुता गेलै? लड़का लड़की के कुंडली मिलै छै कि नहीं से पहले हमरा कहू आप। यौ जजमान अहाँ टेंशन कैला लै छियै? उ कुछो नहि भेलै यऽ। जते कोई के हम बियाह करबैली ने ओकर घर पूरा दनदना रहल। खाली अहाँ दक्षिणा नहि कम करब जजमान। हे मेहमान ई अपना कह कह के ये सब भगाओ, हमरा बुझाया कि ई बियाह नहीं होई देतै, खाली दीप के पछाड़ी पड़ल हवे ई। हौ काका हौ हवा बले है तो मुझा गेलै तऽ एहिमे कोन चीजके दिक्कत है से कहत। एहिमे कुंदरी मिलाबऽ के कोन जरूरी तोरा? हम बियाह करै छी एकरा हम रखबी ती तू रखबह। रे भतीजा बियाह शादी करबैत करबैत हमरा आब दाढ़ी मोछ पकि गेल। एहि विवाह के शुभ घड़ी में ई दीप जे बुता गेलै यऽ ई नीक बात बुझायो तोरा? हवा बहे है, गर्मी से देखै छी माथा में सब पसीना छूटे आ हवा बहे है। हमरा बियाह ने कोनो खोट लगैया ताहि दुआरे हमरा शंखा मारे बुझल कि ने। हे समधि चुप रहू, तखन से सुनैत सुनैत कान पाइ गेल। कथी के खोट लगै है आँय कि अहाँ के मन में खोट हवे? बियादी जलन पड़ैया कि बियाह नहीं होय देबै। हँ काका हमर तामस नहीं उठाबा, हम भूल जबो कि तू हमर काका छ हम तोर भतीजा छियो। एगो बात ई कहत हम एकरा हम अपना घर में ल जबे, कुछो होते नहीं होते वो हमर समस्या है। तू कैला बीच में ओते बजी छा? बियाह करवायल छा, बियाह करब न कैला ओते बजने छा तभी से। हे पंडित जी यहाँ अपन मंत्र चालू राखू, जल्दी जल्दी बियाह कराओ। अहाँ लड़का लड़की उठ कऽ भगवान के प्रणाम करू। उठ बेटी उठ, उठ ना गोर लाग ना भगवान के। हमर माँ एतै हमर माँ एतै लबका मम्मी एतै हर माँ एतै। ये बौआ कथी भेल छौ तऽ उछलै छी हवे में? माई द्वारा खुश छियै, हर पापा बियाह कर गेलै, लबका माँ एतै लबका माँ। लबका बियाह कर गेल तऽ अहाँ एला कथी करै छी? अहाँके नहि लगल अहाँके बाप? नहीं हमरा नहीं लगेलै। ये हमरा कथी बुझाइ है अहाँके बाप ने अहाँ से माया नहि करे हब? नहीं हर पापा माया करे तब ने गेलै मम्मी लबका लाबै ले। ए शिवानी बौआ देखियौ केहन है आ कते खुश है। लबका माता रहतै तऽ कोनो एते खुश होतै? से नहि कहै कि बियाह कऽ के एतै तऽ खूनसँ चटनी बनेतै ओकरा। अरे चाची एगो बात कहू तऽ चंपा घर में छिते तो एकर बाबू केला बियाह करी, गलत काम है कि नहीं है? ये से बात तो चंपा अपना बाप के कहतियै ने कि कैला बियाह करे, जब उ ओते खुश है तऽ अपना आरके कथी होइ है। चलू अपना सब चलू, लेट भऽ गेलै ने हमरो माय बजतै। कहाँ एलै पप्पा? बड़ी कला भेल गेल अखन तक नहीं एलै। हमर माय के देखला हमरा बहुते मन करी। माय माय एलै। माय गोर लागै छी। माय अरे बाप रे बाप कते गर्मी छै। ले बटिया आब जाइ छी हम घरे, देखै छी कते रौद है। कनि कनिया के पठा दियो विध व्यवहार करते। रौ तूहू ओते कैला नखरा पसारै छै? जब सब विध व्यवहार ओते भऽ गेलै अखनी हम कतऽ जे रौदा में कनिया के खोजे? जो आराम कर गऽ, सब विध व्यवहार भऽ गेलै। होते काका होते। ले बढ़िया जकाँ रहिए, कनिया के ख्याल रखिए। होते बौआ घर में चल, ल चल घर खोल। अच्छा। चलू। देखियो मंगली, हम अहाँके कने रही ने कि हमरा एगो बेटी है, ये हमर बेटी है, यो हमरा जान से प्यारा है। कथी नाम है बेटी? चंपा। जो बेटी जो, माई के लागी एक लोटा पानि लाग। होते पापा जाइ छी। होते बेटी जो। देखियो मंगली, हम अहाँके एगो बात कहै छी, लोग सब कथी कहैत रहे कि सतबा मतारि अबै है तऽ बेटी के दुख दे है। अहाँ ओकरा एना कऽ के राखब कि गाँव के समाज सब अहाँके तारीफ करे, हमरा पर नहीं पड़े, बुझलियै? अहाँ केहन बात बजै छियै? अहाँके बेटी है तऽ हमरो बेटिए भेलै ने, हमर सौतिनके बेटी है तऽ हमरो बेटी है, ओकरा हम अपनो बाल बच्चासँ बढ़िकऽ मानबै। आ रहि गेलै टोला समाजके बात, तऽ अहाँके कोइ नहि ताना मारत से तू बियाह कऽ के लोलही सगही बहूके तऽ तोहर बेटीके दुख उछनर देहो, ओ अहाँके कहियो नहि सुनै लए पड़तै, बुझलियै? उहे चीजके हमरा उम्मीद छलै, लेकिन एगो बात कहै छी, हम ओकर बाप छी, ओकरा हम दतबै पितबै तऽ ओ चलतै, लेकिन अहाँ तऽ ओकर सपना माय छी, एतबो ताके बात ओकरा कहि देबै, ओ जे कनतै आ ओकरा आँखिसँ जे आँसू गिरतै तऽ ओ आँसूके श्राप अपना दुनू पर पड़त। हमहूँ बुझै छी अहाँ जे बात हमरा कहै ले माय, ले माय। ए चलि एली, बैठ बैठ जाउ। पानि पीबै? नहि पिउ ना, नहि पियब। राखि दे बौआ, यहाँ छोड़ि दे। भात खेली बेटी? हाँ। कते बढ़िया है ना, कते बढ़िया गोल मुँह है। आइसँ हम तोर मम्मी छियौ, तू हमर बेटी, कोनो चीज कहे के रहतौ तऽ हमरा कहिया, पापा के नहीं कहे कि ने। स्कूल जाइ छियै? के फोन करै छै? नया नंबर? जी हम रंजीते बोलै छी। बियाह कऽ लेलकै? नहि, हमर जीजा बहुत गलत काम केलकै, ओकरा बियाह नहि करैके चाही। बहुत टेंशन वाला बात, हमरा तऽ माथा खराब भऽ गेल। काम बाद में हेतै। आये भोरे भोरे तऽ सीताले नरिया जकाँ गेली खेत, आ एली तऽ बुझाइ जेना नून खा के मुर्गा कोकरियायल रही, ओहने बुझाइए कोकरियायल छी अहाँ। की भेल? एक कैला ओना बजै छी, जलन पर नमक छिड़कऽ वाला काम करै छी, ओहनो हमरा बहुत टेंशन भऽ गेल है। टेंशन भऽ गेल? कथी के टेंशन? कहबै तब ने हमहूँ बुझबै। की कहू झबरी, भगिनी के बहुते बड़का दुख पड़ि गेलै। ये कथी भेल अहाँके भगिनी के? कोनो बेमारी तेमारी पकड़ि लेलक की? कैला एना अपशब्द बोलै छी अहाँ? हमरा भगिनी के कोनो बेमारी नहि लागल छै, रे हमर जीजा छै ओ दोसर बियाह कऽ लेलकै। बाप रे बाप, अहूँ की नहि बियाह केलकै उ, आ भगिनी से बेसी टेंशन में यही छी, ओही दुआरे काम काज छोड़ि कऽ बैठ कऽ माथा पर हाथ धऽ कऽ सोच में डूबल छी। झबरी जे कहू, लेकिन हमरा एक बेर जाय पड़तै जेना नहि तेना। देखिए कि हमरा भगिनी के सतबा मतारि केना रखै छै, खाय पियला दै छै कि नहि, हमरा एक बेर जाय पड़तै। कोनो जरूरी नहीं है जाय ताय के, अपना बेटीके नहि पालऽ सकै छी ओहिके दुआरे हम नहिरा छी पठेने आ भगनी पर कते माया दया है। हे एगो मामा भगिनी के की रिश्ता होइ छै से अहाँ नहि बुझबै झबरी। हमरा जाय दिअ, हमरा एना नहि रोकू टोकू। हम कहि देली नहि होती जनाइ तऽ नहि होती जनाइ। ए भगवान कहीं के हम कपड़ा पेरह जाइ छी, हमरा जाय पड़तै। ई जाय है भगनी लगुन देखै छी केना जाय है। नहि, हमर शक सही निकलल अइ। केना कऽ अतबीटा बच्चा सब बर्तन भाड़ा कराबि रहल छै। सतबा माय सतबे कहाइ छै। अबिते मातर हमरा भगिनीके दुख दिअ लगलै। चंपा कथी करै छी तू गाय? हे भगवान, उठ तऽ पहिले तू। तोरा के कहलको बर्तन मोजै ला? आइ गे बौआ, तू जे बर्तन मोजै छी, आब हम एलियै, हम अपने सब चीज करबै ने। एक बारी पुछबो ने करै छी आ मोजऽ लगै छी। हम अपने करबै। हट तऽ। आ कथी कहलियौ, खेलही आ? हाँ मम्मी, खेली। देखी बेटी, पहिलका तोहर दुख के समय गेलो, बुझलिए? तोहर मम्मी एलो, अब खरो नहीं तोरा घुसकाबऽ पड़तो। गे बौआ, तोहर पापा सहिए बात कहो। आई घर के काम धंधा तोरा नहीं करऽ पड़ते। तू पढ़ाई लिखाई पर ध्यान दही, बुझली? घर के काम में नहीं रह घुरियाल। हम छिते छियै ने करे वाली गाय। हे भगवान, तोहर लीला अपरम्पार। कोनो कोनो बात आँखि के देखलो झूठ होइ छै। कते मानदान करै छै हमरा भगिनी के ओकर नया मतारि, आ हम गलत सोचि लेने छलियै कि ओकरासँ काम धन्धा करबाबै छै। एहने हँसी खुशी परिवार बनेने रहो आ एहने हमरा भांजी के खुश रखने रहिया भगवान। हमरा मन के संतुष्टि मिल गेल। नहीं, आब निकलऽ पड़तै, नहीं तऽ जीजा देख लेते हमरा तऽ खिसिया जेतै। जाइ छी हम। जो जो बौआ खेने छ, जो सुत कऽ तू जाओ, हम मौज के आबै छी। होते मिल जी मिल सब बात। रंजीत राय, सुन सुन सुन। बिजली दीदी, गोर लग छी। खुश रह। दीदी। खुश रह। की हाल समाचार छौ बौआ? आ एनी कतऽ आयल छलै? हमर तऽ बड नीक छौ दीदी। आ कहलियो अही अगिन आयल छली चंपा के भेंट करऽ। बड नीक केला जे भगिनीके भेंट घाट करे लए आयला। लऽ दऽ कऽ तऽ एगो तूहे सब छै, आ तूहे सब जे नहि देखबही तऽ के देखतै ओकरा सबके? गे दीदी गे, हम तऽ दूर के छी, कोनो बात होतै तऽ हम तऽ अबिते अबिते अयबै, मुदा तू तऽ पड़ोसिया छी, तू तऽ सब बात बुझबिही देखबिही। आ ओहनो हमर जीजा जे दोसर बियाह केलकौ से बड नीक छै, बड मानदान करै छै हमरा चंपा के। हाँ से तऽ है, अभी बड बढ़िआँसँ बड शानसँ रहै हो। काल्हिके दिनमे की हेतै नहि हेतै के जाने गेलै। भगवान करो ओकरा जिन्दगीमे कहियो दुख तकलीफ नहि आबै, एहने हँसी खुशीसँ रहै। ठीके बात कहै छी दीदी, लेकिन एगो बात आरो देखै छी, हमरा जीजाके अखन तकली हमरासँ अनबन केनही छै। ओहि डरसँ हम ओकरा भेंटो करऽ नहि गेलियै आ अलगेसँ हम अपना भगिनीके देख कऽ चलि एलियै। एहन बात रहे रंजीत रौ तऽ तू हमरा घरे रहिते, हम थोड़ी ने आन बिरान छियौ। चंपा बौआके बोला देतियौ, भेंट घाट कऽ लैते, खा पी लेते तब जैते। नहि कोनो बात दीदी गे, तू कहि देले ने तऽ हम खा लेली। आ रहि गेलै चंपासँ भेंट करऽके बात, तऽ गे दीदी, हम दूरोसँ देखलियै ने अपना भगिनीके तऽ हमरा मनके संतुष्टि मिल गेल। बड्ड मानदान करै छै। लेकिन एगो बात आरो, ई तोहर जिम्मा हौ। देख रेख करऽ के जे हमरा भगिनी के देखिए कनी दीदी तू। अच्छा ठीक है, तू नहीं फिकिर रह, ओहिके लागी टेंशन नहीं कर, हम छियै देखबै। हेतै दीदी, तऽ हम चलै छियै। होते जा, ले बढ़िया से जइहे तऽ। हेतै दीदी। होते। हे भगवान, मामा होइके चाही तऽ रंजीत सनके अपना भांजीके बारेमे कुछो सुनलकै तऽ केना दौड़ल एलै भेंट कऽ के जाइ होइ के। मंगली, कते लेट करी, जल्दी निकलू ना। हाँ आबै छी। तभी से आबै छी, अबै छी कैले हवा। जल्दी जैती से नहीं तो घरे में घुसल है। चंपा बुआ चप्पल पे रौबा ई कतऽ जैते हमरा सब जोरे? कतऽ जेतै? या एकरो लऽ कऽ जेबै। एकरा लऽ के हम केना जइए अहाँके गाँव में से कहू तऽ? लोग सब जे जानते कि हमरा बेटी है तऽ अहाँके दूसत, अहाँके बात कहत, बात बुझू। लोग कथी सोचते, हमरा एहिसँ कोन मतलब है? ये माय जाने है ने से हमरा एगो बेटी है, केला माय तऽ जानि बुझि कऽ बियाह करौने है अहाँ जने, तऽ अहाँके कथी के टेंशन होइया? आ ओ बच्चा है, धिया पुता, हम केना घर में छोड़ि कऽ चलि जेबै सुना घर में अकेले? अहाँ बाते नहीं बुझै छी। लोग सबके जे मालूम चलत कि दू तीन लड़का से अहाँ शादी केने छियै तऽ अहाँके ताना मारत, बात कहत। ताहि दुआरे हमर बात बुझू, बौआ के लऽ के नहि जाउ। अहाँ जे है कहबै उहे करबै, बुझलियै? लेकिन टोल समाज के आदमी ने कहे से बच्चा के घर में छोड़ि देलकै आ दुनू प्राणी चलि गेलै नैहरा। देखै छी बौआ, पापा नहीं जाय दे है तऽ हमरा और जेबै आ चटे चलि एबै, बुझलियै? आ बढ़िआँ जकाँ रहिहे। ले पैसा, कतऽ धऽ देलियै पैसा? ये ले 100 रुपया खइहा, बुझलियै? होते मम्मी, सवेरे चलिए, हमरा डर लगते राति। सवेरे चलि एबै, आब जाइते जाइते लेट भऽ जेतै, तब हम जेना ने तेना हम साँझ तक चलि एबो, बुझलियै? घर ही रहिए, घर से कतौ नहीं जाइए, बुझलियै? बच्चा है कतऽ चलि जेतै? हटो घर खिसियाइते रहतै। तऽ चलू ने, तऽ आब ओनी कतऽ जाइ छियै? चप्पलो ने पहिरियै, ओने चलि जेबै, केना बजैत चल। टनाह जकाँ। ये कतऽ जाइ छी ओनी घर में सरसराइ? कथी भेल? चलि एलियै, भऽ गेल भगिनी से भेंट कयल। एना कैला बजै छी रे? जाहू खाल में किच किच करै छली अहाँ, अभी एबो कैली घरे तैयो किच किच करै छी। नहीं अयती ओन्हरे रहि जैती। जब हम किच किच करै छियै तऽ भगिनिये लए रहि जैती नहि? आँय, जब हम अहाँके मना कैलियै नहि जायके लागी तऽ केना अहाँ हमर बात काटि कऽ चलि गेलियै? रे अहूँ कते बाजऽ लगै छी ने? लऽ दऽ कऽ एगो भगिनी हा, सुनलियै हम एहन गप, एहन समस्या, ओकरा भेंट करऽ हम जैती कि नहि जैती से कहू तऽ अहीं। तऽ भऽ गेल नहि भेंट कयल, मन के सुकून भेट गेल नहि, काया जुड़ा गेल नहि, तऽ आब अहूँ एहि घरमे रहू आ हम जाइ छी नैहरा। जेहने अहाँ हमर बात काटि कऽ गेलियै तेहने अहूँके बात काटि कऽ आब हम नैहरा जाइ छी, आब हम नहि रहब। रुकू न रे, एना केला बजै छी? बात बुझै के कोशिश करू ने झबरी। कैला हम अहाँके बात बुझू? अहाँ हमर बात बुझलियै से अहाँके बात बुझू? हम अपना बहु बेटी पर तऽ अहाँके ध्यान नहीं है आ भगिनी पर बड़ ध्यान हब, तऽ भगिनिये के धऽ के रहू ना, भगिनिये अहाँके काम देत। एगो बात कहू तऽ झबरी, बीच बीच में जे हमरा भगिनी के नाम लै छियै अहाँके ई ठीक लगैया? हम अपना बहु बेटी पर हम ध्यान नहीं दै छियै, नहीं कमाइ छियै? जे रिश्ता है ओ रिश्ता हम नहीं निभेबै, अहीं कहू तऽ। अते बात हम नहीं बुझै छी। हमरा बात पर हमरा रास्ता पर चलब तऽ ठीक है, नहीं तऽ हम अपन घर रहब, अहाँ अपन घर रहू। जाउ चुपचाप काम करू ग। ए दैव, ठीक छै, हम ई सूट बूट तऽ निकालऽ दिअ आ तब ने काम धंधा करबै। कतऽ गेला कन्या? है कन्या, बकरियो पठरियो हाँ सब। बाबूजी। कहलिएगा कन्या, एक कप चाय बनबऽ ने, पियके मन है। बाबूजी, एते गर्मी में हमरा चाय उ नहीं हाथ बनाई। नैहरा में जब भरि भरि दिन जाइ छलह गोबर बिछा बाधमे, तखन तोरा गर्मी नहीं लगै छलह। अइया अयलाके बाद तो बेसी सुकुमार भऽ गेल ने। एना कर ने, चूल्ही वाला घरमे ए सी लगा दै छी, हेतै? कुछो कहू बाबूजी, हमरा ओ तऽ चाय नहीं हाथ बनबल। नहीं नहीं, आब तो हमरा मुँह लागल बलबा, मुँह लागल। सबटा तोरा छड़ा मन चढ़ेने हँ, फुसुर फुसुर भरि दिन बतियाइत रह। लगबऽ तऽ चार्ज के फोन, अखन तऽ हम की से की करै छियै। लगाबऽ ने फोन। हमर मोबाइल अभी तक चार्ज नहीं है, नहीं होते अभी तक बात। अपना बतियाइ छौ भरि भरि दिन तऽ मोबाइल डाउन नहि होइ। अखनी जे हम बाप बेटा बतियाब दुख सुख तऽ तू चाहे तो कंप्लेन करत हमर। नहीं कोनो बात, तो मोबाइल तो अपने रख, हम क्या कोई नहीं केकरो मोबाइल से बचा देबै, मुदा ओहि सार के सबक सिखा के रहबै। जाओ ना, कतनो चिचियाबे ना त हमरा फरक नहीं पड़ते। कहना का चाय बना के दिए, हम पिए भागे जा सकी। आगे बौआ बहुते ढौआ हो हाथ में, के देलको ओते ढौआ? के देते हमरा ढौआ, लवकी माने आला से देलका। ए आ एगो बात कह त चंपा गे, तोहर लवकी माई जे आयल हो तो तोरा बढ़िया जगह राखे हो ना, मान दान करे हाव? गे काकी, हमर पप्पो से बेसी माया हमर माई करे है के, घर के एकोटा काम धंधा नहीं कर दे है, अपने करे सब काम धंधा। देखी त बेचारी कते खुशी है, भगवान करे एहनते हंसी खुशी से रहे सब दिना। हम तो कहै छलियै सतवा माय है एकरा दुख उछन्नर दैत होते, लेकिन नहीं, हम गलत छलियै, एकरा तो बड़ मान दान करे है, एहनते सब दिना करैत रह। काकी हाँ कथी सोचै छी? नहीं कुछो, हम कहलियो बौआ गए जहनते तोहर लबकी माय तोरा से माया करे हो ना, मान दान करे हो ना, त तुहो अपन मतारि जानि के ओकरा माया करिह, काम धंधा सब कर दिह, मुँह लागल रहिह, बुझलही? कोनो काम कहते कर तब न करबे काकी। आ एगो बात कहिया? हाँ कह न, कोन बात बौआ? हर पप्पा नहीं लबकी नानी घर गेलियै नहीं, तोहर मम्मी छल कपड़ा पहिरा देने आ पप्पा नहीं लऽ जाय देलकै। ए पप्पा नहीं लऽ के जाय देलकौ ग? ओना तऽ नहीं है पोठिया, पोठिया तऽ तोरा बारे में नीके सोचे हो बौआ गई, तऽ फेर कैले ने तोरा लऽ के गइलो ग? हम किया नहीं गेलियै, हमरा ढौआ देलकै या आ कहलकै तू घर ही रह। अच्छा ई बात सब छोड़, आ कहलियो एहिजा नहीं रह सुनसान में, चल बेटी चल घरे दिशा चल। कथी करै छी तू गे my? खूब खुशी रह गोदी, खूब खुशी रहू ने माय। गे बाबू गे बेटी गे फोन तोन नहीं कैला ग, आ अचानक चलि जैला। हाँ गे my, phone नहीं केलियै वा, ओकरा कहलियै आब जेबै तऽ करै छी, कैला फोन करबै ताहि दुआरे। आ कहलियै तू जे जरना फाड़ै छी केकरो नहीं भेलो कहल फाड़ि देला? गे बेटी गे कहने छलियै उ चढ़वा डोका नहीं हौ, ओकरा कहली रे बौआ जे फाड़ि दे हमर जरना, तऽ कहलक ढौआ लगतौ, तऽ ढौआ देलियै आ ढौआ लऽ कऽ चढ़वा फड़ल। एना करू न माय, हम फाड़ि दै छी ने। नहीं नहीं गदैया गदैया केहन बात कर छी मेहमान, पहली पहली बेर यहाँ अयली आ यहाँ से जरना फड़ेबै? आँय तू ने my कहे फाड़ि देबै तऽ फाड़ दे ने, कथी भऽ जेतै? गे चुप भकलिया छै तू गए, बियाह भऽ गेल नाक लगले हो गए बेटी गए, पहली पहली बेर अयलै मेहमान आ केना कऽ ओकरा से जरना फड़ा लियै। आ एगो बात तू कहतऽ, अयले ग तऽ फोन जे कयने रहिते तऽ माछ माछ बना देने रहिती मेहमान लागिन, आँय खेरही के चटनी आ रोटी बनल रही, कह तऽ तूही उहे खिएबै मेहमान के। नहीं नहीं माय, नाश्ता उस्ता के जरूरी न है, तुरंते हम खाइए के अयबे कैली है, नहीं बनबऽ पड़तै। एना कर जरना तरना के हम बाद में व्यवस्था कऽ लेबै, मेहमान के पहले लऽ चलता। हम कहै छी फाड़िए दै छी। नहीं नहीं चलू मेहमान घर में, ठंडा एगो जीत धेनही रही, पैसा ला नीक से देतै, ठंडा पानी सब लेने जाबै छी। चल खुशले छै, खुशले छै गई। कथी भऽ गेलौ तोरा my? गे बेटी गे मेहमान ल ई सब तऽ तोरा से नहीं पूछ सकै छियौ, ताहि दुआरे ले लियो अइयो। कथी ई सब गए? कहलियौ वाह तोरा ससुरा में सब चीज ठीक है नहीं? हाँ गे my, सब चीज बड़ बढ़िया है, तू टेंशन कैला लै छी झूठो के? टेंशन के बात नहीं गे बेटी, आ कहलियौ एगो बात यारो, तू जे हो तोहर सब दिन के जलमल से केना रहै हो? गई my, ई बौआ के बात करै छी तऽ बहुते बढ़िआँ है, बहुते व्यवहार है, हम जे कहै छियै से करे। आ रहि गेलै बात तऽ एनी टाइम हमरे लग रहतौ आ खाली माय माय करते रहे, हमरा बड़ माया लगैत रहे माय। तू जे कहै छी बड नीक है गभक गे। सौतीन के जलमाल सौतीने के जलमाल होइ है, तोहर अपन खून नहीं न हौ, तोहर अपन कहियो नहीं होतौ, से दिमाग में रखिए बेटी। भक माय, तू जेहा से कथी कथी सुनबऽ लगै छी ने गई, उ तऽ बच्चा है, बच्चा के बारे में हम कथी कहियो तोरा। बच्चा तू कहै छी बच्चा है, एकटा बात कहता साँप में आ साँप के बच्चा में की फरक? जेहने बीख साँप में तेहने बीख साँप के बच्चा में, से बात कहियो नहीं बिसरिए बेटी। गे माय, उ बहुते बढ़िया आदमी है। बहुते बढ़िया है गे। गे तू हमर बेटी छे तऽ तोरा बारे में कुछो सोचबै हम तऽ नीके सोचबै। नहीं आइ धरि पूरे दुनिया में देखलियै कि कोई मतारी अपना बेटी दिया गलत सोचतै? हैं, उ तऽ तोरा बेटी के हिस्सादार हो, सौतीन के बेटी, से दिमाग में बुझ राख। गे माय, तू जे बात कहै छी ने हमरो कतौ ने कतौ सहिए लगलो, बुझलिही। अखन तू धिया पुता छे, हम बहुत दूर के सोचे छी बेटी। केहन दिन सब देखऽ पड़ैया हमरा। काका। हाँ कन्या। कथी भेलनि कले ना भन भनाइ छथिन? भन भनाइ छी कि तऽ हमरा मन तक करैया घर में फांसी लागि कऽ मरि जेती। जा कैला? जे नहि से करा के धरेलक हमर बेटा। हिनकर बेटा तऽ विदेश में छनि ना, ओ कथी कऽ देलकनि से? वो सार विदेश में नहीं है, विदेशे में रह कर तेहन षड्यंत्र रचने है, घर वाली के मन चढ़ा देने है, मुंह लगा ले ओकर कन्या हमरा डरे, पुतोह के यह लक्षण है से कहत कन्या। देखतीहिन काका, पहिलुकबा जमाना नहीं रहि गेलै ग, कैला लव धब कन्या से मुंह लगाबै छथिन से? मुंह लगबे के बात नहीं कन्या, बेटी पुतोह है तो ओकरा से कोनो टहल नहीं करवा सकै छी। पानि लाबऽ कहली, चाय लाबऽ कहली, उल्टे मुंह लगा ले। कनी फोन लगबऽ तऽ छड़ा ल, कनी समझबियै ओकरा हम। देखतीहिन ना काका, फोन लगबै लए कोनो बड़का बात नहीं है, हम लगा देतियन, लेकिन हमर मोबाइल बिगड़ल है, मोबाइल दुकान में देने छै ठीक करे के लागी। ए तोरो मोबाइल इएह समय में बिगड़ के छलै। अच्छा तू जा, हम केकरो मोबाइल से बचाइए लेबै, ओहि सार के सबक सिखाइए करबै कन्या। होते काका। कथी कहै छै, हम पीट भऽ गेलै कन्या से। दिया अति चैन से जे बैठल छियै, बेर देखलियै कतऽ तक गेलै? तो कथी करी हम? घर नहीं जेबै? ये my कल के नहीं जाए के लागे, आई तोला में खसी कतेते तो उहे मांस लेते। आइए आ बेटी के जे कहलिए ग हम साँझ तलक चलि एबो, आ उ पेड़ा तकैत हेतै, उ कतऽ रहतै राति बिराति? आँय ये तोला में केकरो ल रह जाते ने, केकरो ल सुति रहते ने, काल्हि भोरे चलि जायब अपन। हे भगवान, ई तऽ हमर बाते ने बुझैए। अभी ते टोल पड़ोस के आदमी कथी कहता है, घरवाली एले नया नया, घरवाली लऽ कऽ घूमल फिरे है आ जुआन बेटी के एका घर में छोड़ि देने, उ कते बुझै है? आँय है कोई कुछो नहीं कहते, अहाँ टेंशन केना लै छियै? अहाँ के नहीं कुछो कहते, हमरा कहते, बुझलियै? कहते आइ बेटी छलो घर में आ तब तोरो ने दिमाग छलो, घरवाला के नहीं भेलो कहल चल। कोई कुछो नहीं कहते। एगो बात अहीं कहू तऽ, my I हमरा फर्स्ट बाजी कहलकै या, आ माय के बात हम केना काटि दियै से कहू तऽ पहिने। ठीक है, अहाँ के रहे के मन है नहीं तो रहो, हम नहीं कुछो कहब, लेकिन हमरा टेंशन हुए ई कतऽ सुतते नहीं सुतते राति में। हो बाबू टेंशन नहीं लुआ, कनी पानी दू, प्यास लागल हब। चलू घरे में पिए ला, आउ उठ कऽ घरे में लऽ जाए। हे भगवान, my बाप कहै छलै सवेरे चलि अयबो, अखन तक ला नहि एलै, हमरा डर लगी घर में केना कस करके सुतबै। काकी। हाँ बेटी कहलियो गा, तोर बाप मतारी अल्ला? देखी ना काकी, my बाप कहै छलै बरोबर सवेरे चलि अयबो, साँझे में, अखन तक ला नहि एलै, हमरा डरो लगे। गे बेटी हमरा बुझाइ हो तोहर बाप मातार आइ नहीं एतो, एना कर चल हमरा जोरे हमरे घरे रहिए, राति बिराति केना रहबी? गे काकी केना चलि जियौ, कोनो रातिमे एबे करतै मम्मी पापा तऽ हमरा ताकतै तऽ परेशान भऽ जेतै ताकिते ताकिते। गे बेटी भरममे नहि बौआ, तोरा बाप मतारिके जे आबऽके रहितियौ तऽ गोसाइ उगले चलि अइतियौ। आ एते दिन पर नहिरा गेलो तोहर मतारि तऽ 2-4 दिन रहतो तब ने अइतौ। सही बात कहै छी काकी, तऽ हम की करू? तू कुछो नहि सोच, तू हमरा जरे चल हमर घरे, नहि तऽ राति बिराति कोनो हानि नुकसानी जे भऽ जेतौ तऽ तोरे बाप मतारि कहतौ जे टोला पड़ोसके कोइ ने हमरा बेटीके देखलकै, हम 2 दिन के लागी 1 दिन के लागी नहिरा चलि गेली तऽ बुझली, ताहि लागी कुछ चल। ठीक हौ काकी, तऽ चल चल। हे भगवान, अखन तक जेबिए करे हे, घर जाके मन नहीं होइया। देखियो तो कतऽ गेलै बेर। हे भगवान, अहूँ घरे जाय लागी कते हड़बड़ाइ छी। अभी दतमन करबे केलिए ने, नाश्ता उस्ता खा लै छी, रतिका माउस हेबे करे, खा पी के तब चलब ने। आइए अहाँ जे एना बजै छियै, रातिमे कतऽ ई सुतलै नहि सुतलै, केना है नहि है, ओहिके चिन्ता नहि यऽ। वएह लागी हमरा एना मन होइया कखन भागू बच्चाके देखब, लेकिन नहि, आब दिन रातिमे खेबे केली माउस, आब जे उबरल है ओ खाइए कऽ जायब। नहि जे बात कहियो मंगली, हमरा से बेसी ने अहाँके हमर बेटी पर माया भऽ गेल। ए अहाँके बेटी हमर ओ दोसर कोइ है नहि, से एहन बात बजै छियै का? हम कहै छी दोसर कोइ, अहूँके तऽ बेटी हब ने। तब अहाँ केहन बात बाजि देलियै? ये हम देखावा नहि करै छियै, बुझलियै? हम साँचोके ओकरा बेटी मानै छियै आ ओ हमरा मतारि मानै है, तऽ हमरा कते फिकर है। अहाँके है कते नीचमसँ या दतमनि करै छियै आ जाइके नामे नहि लै छियै। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, लेकिन अहूँ बहुते जायब जायब कयने छी। चलू, नहीं खेबे हम, चलू। हेलो, हाँ बोलू ना। हे भगवान, केहन केहन गंदा गंदा गारि पढ़ै है, अब तऽ कोनो फुहर गारि पढ़लक। ये बाबूजी ओना कहै छल, अपना दुनू के बीच में झगड़ा लगबे ला ओना करी बुढ़बा। ई बुढ़बा ना कहियो हमरा चैन से नहीं रह देते। ये बाबू तो झूठे के अहाँ के झगड़ा लगबे है, बुझलिए ने? कथी झूठे के झगड़ा लगबै छी हम? माने हम पागल भऽ गेल छियै? बाबूजी अतेक छोट छिन बात केना बेटा के कहि देलकै? ओकर बेटा तऽ बातो करला नहीं चाहे हमरा से, मारि के गारि बात पढ़े है। जे करे है छड़ा ठीक करे है, बोलक ने तोहर चाल अहिना के सुधरत। हमरा तऽ तू मुँह लगबै छ, हमरा चिन्है नहि छ, हमरे नाम है तेल चट्टा। चिन्ह हमरा जे नहि से के करा देब हम। बाबूजी है गोर लग छै, माफ कर दू, गलती भऽ गेल हमरा से। अहाँके बेटा बातो नहि करे हमरा जोरे, केहन बात कहि देने छी से कहियो ने फोन कऽ के कनिका। तऽ मोबाइल में जब फोन न बजलै तऽ कहियो काल हमरा तऽ बतिया देबै बेटा जरे। ठीक है बाबूजी, आप फोन एते ना तऽ हम बतिया देब, समझा दियौ ने एक चोटी फोन कऽ के। आ ठीक है ठीक है, फोन लगबऽ। नीक बात समझाबैत रहै छियै तऽ ई दिन अखनी एतै। हेलो, हाँ बेटा, खुश रह खुश रह, नहीं कोनो बात, आब समझ गेलै कनिया। हाँ हाँ हाँ, गोड़ तोड़ पकड़ कऽ माफी मंगल के रहो की कहै छै बेटी पुतोहु जे घरे के जरे समझा बुझा देलियै। ले नीकसँ बतेलै कनिया, मायूस भऽ गेलै रे, कहूँ डाँटि देलियै, गारि केला पड़ै छी। आ ठीक है, ले बुझलियै, ले कनिया से बतियो, ले कनिया जा नीक जगह बतिया जा। कथी कहै छै हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै। कखनो काल कनिया गोड़ पकड़ल लगे आ कखनो काल तते झमकि कऽ बोलि दै है जे हमरा पीठ गोस्सामे। कखनो काल हम बेटाके गारि पड़ि दै छी फोनमे, ओ छोड़ा सनकल है, सीधे गरिया रहलै घरवालीके। चंपा बुआ, चंपा ई घर में नहीं है। घर में न है? ए घर में देखी तो, ई घर लागल है। देखी तो ई छौरी ऊ गेट खोल देना, ई गेट लागले है। ई घर द्वार छोड़ के कत्ता चल गेले, कुछ समझ में नहीं अभी हमरा। ये एना कला पिताए लगलिए, केकरो घरे हेते चल गेल, जाके देखियो ना केकरो घरे चल गेले। ई आहा जया से एलिए ने आ एकरा प्यार मोहब्बत करी छिए, माया करी छी ने, ओइसे ही बहस गेले। ई केकरो घरे चल गेलो ती खेला कूद के लागी। देखियो तो घर खुजले, कुत्ता नरिया घुसते तब आय। कुत्ता नरिया केना घुस जेतै? धिया पुता है बिसरि गेल हेतै, चलि गेल हेतै, त ओते कला गरमाइ छी? जाउ न कनी खोजि के। धिया पुता करते करते हवा अभी हम ओ छौरी कतऽ चलि गेलै, किया नहि गेलियै? ई छौरी अपन घर आगना छोड़ के ई रात में गेले तो गेले कब, केकरा घरे होते कुछ नहीं समझ में अभी। टेंशन हो अब, टेंशन कथी करू हम? एगो बात कहियो बेटी। कह ना काकी, कथी कहै छी? हमरा बुझाय हो तोहर बाप महतारी नहीं जान बुझ के रात में नहीं एलो। से बात नहीं काकी, लेट होते भेल ते द्वार नहीं एले। से बात तू नहीं बुझबी, ओकरा सोचे के चाहिए हमर बेटी हवा घर में रात बिरात केना के रहते, तो ओकरा लेट सेट चल आबे के चाही ना। आ एगो बात कहत, हम नहीं तो तोरा लिया के लागी तो तू केना रहती घर में? एहिमे सबटा गलती नहीं तोर लड़की माई के हो, तोर बाप तो मरद पुरुष हो, उ की जाने गेलै ग, लेकिन तोर मातारी तो एगो महिला हो, ओकरा तो बुझे के चाहिए जे घर में बेटी अकेले है केना रहतै। और ये आके ई छौरी घर के उखाई करही ने, रुक बुझलही कि नहीं? ए अरे तू कथी करै छी? कैला एलियै ये तू? देखू बौआ, एकर कोनो गलती नहीं है, अहाँ सब एकरा छोड़ के चलि गेल छलियै आ राति बिराति असगरे घर में केना रहितै, ताहि लागी हम लऽ के चलि गेलहुँ अपन घरे। अपना घर में कथी एकरा बाघ खाइ छलैया? आय अपना घर में रहती त नहीं होती तोरा, तो दौड़ के चलि एलै या। ये बौआ एना कैले बाजै छै, कैले झूठे के एकरा पर पिताइ छियै? गलती एकर है कि गलती अहाँ दुनू प्राणी के यऽ जे राति बिराति घर में असगरे छोड़ के ससुराल में रहियै? ए त अइया बैठ के दुनू कोई हमरा घर के उखाई करै छलियै नै? ए तू घर चल चल। हे भगवान, की जाने गेलियै, पठिया के मति भ्रष्ट भऽ गेलै। एहिसँ पहिले तऽ एहन नहि रहै, लेकिन लड़की घरवाली के आबिते महा ई रंग बदलि लेलकै, गिरगिट लेखा केना डाँटे है के। कहता ई अपना घर छोड़ के आ दोसर घरे जाके बैठल हब। कथी भेलै? कैला ने मारै छियै? कथी भेलै? मारिए नहीं तो कथी करिए? ई अपना घर के बुराई, अहाँ के बुराई ई दोसर घरे जाके करिए, बढ़िया बुझाए अहाँ के। आइए हमर बुराई करै छलै? आइ गे बेटी, ओते तोरा हम मानै छियौ आ तब केना हमरा दिया दोसर कोइ लग बजै छली? आइ हम कहियो नहीं सोचने छलियै कि हमर बेटी एहन थुथु निकल दे। मन होया चप्पल निकाल के अभी मारू एकरा। हाँ ये अहाँ बुझियौ, जब अहाँ के एते पीत लहरै है त हमरा पर कथी बीतैत हेतै? लोग कथी कहैत रहे, सौतीन बेटी के नहीं माने, कैला नहीं माने है? वो दोसर के बेटी दोसरे के कहाय है, अपन नहीं होय है, बुझलियै? जा बुराई कर दोसर कोइ लग। आरो देखिए घर से आरो निकालबी तो आय केना के बच्चा के बोलै छै? कहबो ओते ई प्यारे से अथी होय अब काट के देबो कहियो। हां पीत लागलो त जो जो खाना नहीं पसार, उठ जो घर में जा कहले त फेर हम कह दै छियो। हां खाना पसारे आ केकरा ल बुराई कर छले हमरिया? केकरा जा केकरा ल? उ बिजली भाभी ना है, ओकरे घरे जाके बुराई करी छलिए। आइए हम बुझलिए उ त धिया पुता है, आ ई बिजली है से कथी बच्चा है, उने कहते मतारी के बारे में एहन बात कैला बजै छी हे? आय एकरा समझाओ बुझाओ नीक से, बुझलिए? अच्छा ठीक है, हम बुझलिए, ओते प्रेशर नहीं लू दिमाग को, बुझलिए? धिया पुता है, हम समझा देबै। अहाँ कतऽ जाब जाउ? बदलू त जाइ छी। देखी त ओइ छौरी के हम अते मानै छी आ केना के चुगली लारै छलै या। आगे चंपा, कथी ला कनै छियै? आइ गे चंपा बौआ, तू जे ओते कानै छी, दोसर कोइ मारलक हौ? तोहर बापे ने मारलक हौ? हम ओते बजबै छियौ, नहि बजै छियै? हम कुछो कहलियौ तोरा? माय, एहिमे हमर कोन गलती है? तू आर नहि एली तब तऽ चलि गेली बिजली काकीके घर सुतै ला, ताहि ला पप्पा हमरा मारलक। आइ गे बौआ, तू जे एते कनै छी, बापे ने तोरा ऊपरी हाथ उठौलकौ, कोनो दोसर कोइ मारलकौ? हम कुछो कहलियौ तऽ ओहिके लागि ओते कनतै? तू बेटी जाति छी बौआ, बुझलिहे? तू गेलही बिजली जे सुतली, बड़ बढ़िआँ, लेकिन तू घरके बात कैला बजै छली कुछो? इएह सुनि लेलकौ बाप नहि तऽ ओकरा रीस उठलै तऽ मारलकौ। बाबू हमरा पहिले जकाँ माया नहि करै, तू कते माया करै छै। गै बेटी, तोरा बाबुओ बहुते माया करै हो, बुझलिहे? दोसरके बोली कोइ नहि सुनै ला। दोसर कोइ सिखा देतौ, ओकर कहल करऽ लगबिही, ओकर टहल बुद्धि करऽ लगबिही, तऽ कथी कहतै लोक? हमरा महतारि छलै सतगो तऽ ओकरा हटि कऽ नहि राखलकै। ताहि दुआरे बाप हो तोहर घरके गार्जियन, तऽ उएह मारलकौ, समझौलकौ से नहि जो दोसर कोइ लग। कहाँ कुछो खराब कहलकै से हम ओकरा जने झगड़ा करियै? लाठी नहि देन, उएह ला कते कनिते के कनिते मुँह कान फुला लेने है। ले, चुप भऽ जो। आ कथी कहै छौ चम्पा, कल पर बर्तन और राखल है, जाउ मैज लाब। कथी सोचै छी बेटी? अपना घरके बर्तन है ने, दोसर कोइके थोड़बी कहै छौ मजै ला जो, से सोचै छी। जो ना, जाउ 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 न। एकरा बर्तन मोजै ला पठौलियै आ कोइ देख लेतै तऽ कथी कहतै? एकर सतबा मतारि आबिते मात्र ओकरासँ काम धन्धा करबऽ लगलै। बर्तन मोजतै, हम एहि जे अपन बैठल रहबै। आ कते टाइम लगा देलक कनिया, लाबऽ ने, भूख लागल है। बाप रे, कखन से जलखैयो नहि खेलियै आइ। लाबऽ जल्दी बेटी। ई कथी छौ? बाबूजी, नहीं देखै छियै? नून है, मिरचाई है, तेल है, भात खा लू ना। ई खाना है? एना जे हम खायब तऽ कतेक दिन हम जियब? घर में दालि है, दालि भात बनेता, खेसारी के दालि के कचरी बनेता, रंग बिरंग के चीज तऽ बनि जेतै तोरा, लेकिन बड़ असकटी आब लगै छौ कनिया भनसा भात करऽ में। खा लू ना बाबूजी, कते बिटियन अहाँ करै छियै? ई कथी खालू? तोर कपार खालू हम? जे है ने से धऽ दै छै आनि कऽ। छड़ा ला फोन करिए फेर न। नहीं नहीं बाबूजी, गोर लगै छी, फोन तोन नहीं करू। इनकर दालि खाय के ना तऽ हम कतौ से मांगि के आनि दै छियै टोला में से। जा न मांगा का ना, बाटिए बाटिए लोग के घरे घरे। लोग कथी कहते? तेल चट्टा भीख मंगा भऽ गेलै? आँय, जेहे मन में आबे सेहे बजैया। नून मिरचाई खिया खिया के हम कतेक दिन हम एना में जियब? जल्दी जल्दी नहीं एक ठाम धऽ दै छी। नहीं ईटा समटे लगा। ईटा नहीं समतेले, आते लेट के लाके लिए तू रे। ओ भैया, हमर बहिन आइ फर्स्ट मारल के, बुझला? ताहि दुआरे घरे हमरा कनि आइ टाइम लागि गेल कऽ। अरे, आइ खुशी के बात हो तऽ केना भोज उज खेबी कि नहि? केहन बात करै छै? ओते खुशी के बात है, हमर बहिन फर्स्ट मारल के, तोरा भोज नहीं खिएबा? ठेकेदार पैसा देते नहीं तऽ दुनू भाई साँझ में चलते की? ले ले, ताले हम ईटा गोलिया दै छौ आ तू जाके बालू चाल दऽ। होते भैया, लला। हाँ, ले कर। सवेरे चलब। हाँ हाँ। ए चंपा बुआ, भाईजी, ए मंगली दीदी छियै? कहाँ कोई घर में देखै छी, कोनो कॉल पर हेतै। उठ उठ। मम्मी। नहीं कुछो, तू ओइजा बैठ ना, जो जो ना, बैठ ना कुछो। कथी भेलै मायके? कैला हटा देलकै? ओहि लए समझ छलियै तऽ। आइए दीदी, हम तऽ अहाँके अंगना में जाके खोज छलियै। अइ लै छै दुनू मातारी बेटी। हाँ कनिया बर्तन मोजै छियै, घरके काम कते रहे मालूम है ने, तऽ कहलियै आ जा बैठ, कहलियै खेलहु ला जो कतौ, तऽ कहै नहि तू मोच आ हम बैठबै। अभी तऽ एलियै, कथी भेल से? ये दीदी अहाँके थाहे हब कि हमर बुढ़वा केहन है, के नून मिरचाइ पीस के खाय लागी देलियै तऽ नहि खाय वाला है, ते मेरे हमरा दालि भात तरकारी दे, तऽ हम कतऽ से दिया आनि के ग आँय? एतेटा बात के नहि तार बनबऽ वाला है हमर बुढ़वा। कहली दालि हब तऽ एक गिलास दू ने हमरा। गई दैया गई दालि मांगले आई कनिया, अभी तऽ दुनू मतारि बेटी खेलियै आ तब बर्तन मजेलियै, दालि नहीं ह, भात और सब चीज सठि आयल है। ठीक है दीदी, नहीं है तो लोग कथी भले, हम देखै छी ककरो एहि जगह। हाँ देख हेतै केकरो एहि लऽ कऽ दऽ दी। गई अतऽ बर्तन मज। आइ गे माय, 1 बजे बर्तन माजै छलियै तऽ तू उठा देलियै, आब कहै छी माजला, मजला ने तखने। गई जतबी कहै छी ओतबी बुझ न, कैला तऽ बुधियार बने के कोशिश में छै। चल मोज न बर्तन। जो आब हमरा बुते न तऽ बर्तन माज। आइ गे मोरला हम मतारी है संस्कार सिखौने हाँ, जेठ छोट के विचार नहीं करे, कुछो कहते तो मुँहे लागल बजिया हैं, मत कर बर्तन। गई माय जे कह के से हमरा कह, मर मोरलबा माय के बारे में एक शब्द नहीं बोल सकै छी तू। तोरा मतारी दिया बजबा तऽ तू हमरा मुँह लागल बजबे। अभी ते अभी ते बस बर्तन मत। हमरा चिन्है छी के नहीं चिन्है छी? बेसी मुँह लागल जे बजली ने, गरैर के नहीं खा लेलियै ने, फेर कथी ले? जतबी कहै छियौ ओतबी कर, बुझलियै? ढकर ढकर केला ताकै छी मजना। भगवान कथी करू नहीं करू, ककरो जे दाइलो नहीं मिले है। कनिया हाँ दीदी एनी कतऽ गेल छलह? ये दीदी कतौ नहीं गेल छलियै, हमर बुढ़वा ने दालि के लागी घिने नहीं, दाइले खोजे लगायल छलियै टोला में। ए से बात छलै कनिया, तऽ तू हमरा घरे अइतऽ, हम आइ दाइले बनेने छलियै आलूके भुजिया, दऽ देतियै एक थोप। देखियौ दीदी हम तऽ बिसराइए गेल छलियै, हम दालि खोजे के लागी ने चंपा घर चलि गेल छलियै। वहाँ जे एगो बात कहू दीदी। कोन बात कनिया कहू ने? पहली बार देखलियै दीदी कि कोई सतवा बेटी के एते मान दान करे है, मतारि बर्तन भरा मजै छलै आ बेटी के कात में बैठेने छलै। देखऽ कनिया जे चीज देखा रहल है ने, जरूरी नहीं है उ चीज सहिए होते, बुझलह? अभी तऽ बुझै छह जे बड़ बढ़िआँ मानदान करे है, सब कोइ जानै छह, अगाड़ियो दिन एहने करे एहने के राखे मिला के तब ने। हमरा विश्वास है दीदी कि अगाड़ियो एहने के राखती। देखऽ कनिया तू सब अभी ओते नहीं बुझै छह, सतवा मतारि सतबे होइ छै, कभी अपन मतारि के जगह नहीं लऽ सकै है। आ बात रहि गेलै मंगली कनिया के ने, तऽ अपन बेटी लेखा जे माया प्रेम करतै, नीक से मिला के राखतै, तऽ टोल समाज में ओकरे नाम होतै, 4 गो लोग ओकरे नीक कहतै। बात तऽ ठीके कहै छी दीदी। आ कहली कथी चलू जल्दी, हमर बुढ़वा गाड़ि से हमरा घिना देतै। अच्छा ठीक है कनिया चलऽ तऽ। चलू। बेकारे हम अपन बेटी पर हाथ उठा दिलियै, की करू बेटी तोरा पर हाथ उठा के हमरा अपने आप पर बहुते पछतावा बुझाय हब। तोरा जर नहीं बजबो जा। हे बेटी हे एना नहीं पीतो न गई। कथी दोनों बाप बेटी में भरल है? ये कथी कहू, पिता मस में एकरा पर हाथ उठा दिलियै से ई पिताइल बजबे नहीं करी है। हाँ गे बेटी बाप सब पितायल छी? हम कहाँ पितायल छी, हम नहीं ककरो कुछो कहै छी, जो न लस। एगो बात कह त बेटी, कते तोहर माय तोरा मानदान करियो, एगो काम नहीं कर दियो कि जते अपन माय ने मानदान करी ओते तोहर सतवा माय मानदान करियो, आ तू अपने घर के बुराई दोसर लकेला करी छी से कहता। हे बेटी हे अते नहीं पीतो गे, चल न गे, तोरा लागे हम रसगुल्ला लेने छियो, चाउमीन चाव चाव सब लेने छियो, चल बेटी चल आ गई। गे चंपा बापे हाथ उठौलको ने, कोनो दोसर कोई मारने हाँ से तखन से खुशामद करे है, तू नहीं माने छी कथी ले? देखी तब माइयो समझाबियो बुझ न चल। धुआं जका मुँह के केने छ। मंगली ए मंगली कथी भेल? कथी भेलै? कहली हम जाइ छी काम पर। काम पर जाइ छी तऽ जाउ ने, नाश्ता तऽ करे लेलियै तऽ कले हल्ला करै छियै? हल्ला एहि दुआरे कैलियै कि चंपा के स्कूल खुजि गेलै, ओकरा पढ़ल लिखल लागी भेज देबै, घर में ओकरा नहीं राखब, ओना देखै छी भरि भरि दिन बुआइ धनाइत रही उ। ए पढ़ै ला कहे पठबै ला रुक। ओए कथी सोचऽ लगली? कहाँ कहाँ कुछो, ओएह चंपा बौआ दिया से स्कूल खुलि गेलै, हमरा मालूम नहि छलै, भने कहि देलियै। कनि अहाँ टेंशन नहि लू, हम पठा देबै स्कूल। जाउ ने काम पर। होते तऽ टाइम पर भेज देबै, हम जाइ छियै। हाँ हाँ ठीक। खिया पिया देबै कनि। गे माय गे माय, स्कूल खुलि गेलै, अगर ई स्कूल चलि जेतै तऽ जमा घरके काम हमरा करऽ पड़तै। नहि, एकरा कोनो ने कोनो बहाना हमरा लगबही पड़तै। की करू, जल्दी जल्दी जाइ छी, लेटो भऽ गेलै। ये पोठिया रुकू तऽ। कब हवे? एगो बात कहू तऽ पोठिया, अहाँके बेटीके राति बिराति हम अपना घरे राखि लेली तऽ कोन बड़का जुलुम भऽ गेलै? कोन गलती हम कऽ देली जे अहाँ अपना बेटीके ओते डाँटलियै, फटकारलियै, हमरा अङ्गनासँ घीच तीर कऽ लऽ गेलियै? देखियौ भाभी, एहन कोनो बात नहि। ये लभ धब मताय रे, ओकरा जोरे हिल मिल के रहते से नहीं बढ़िया कि तोरा पड़ोसा में जाके घूमते फिरते बढ़िया बुझाय अहाँके? अहूँके बात सहिए हवा बौआ, लेकिन एगो बात हमरा नहीं बुझाय है जे चंपा बौआ घूमऽ फिरे वाली लड़की है के। जहिया अहाँके बियाह शादी नहीं भेल छल बौआ, तखन तऽ अहीँके बेटी पूरा घरके भार उठेने छल ने, जिम्मेवारी उठेने छल ग नहि? देखियौ भौजी, हम ओकरा दाँत लिए ने, सीधे पकड़ के घरे लऽ गेलियै, समझेलियै बुझेलियै। एगो बात नहि बौआ, अहाँ सच सच बात बाजब, बुझलियै? झूठ बाजऽके कोशिश नहि करब। अहाँ जे लड़की घरवाली कऽ के लेलियै ग, ओ अहाँके बेटीके नीकसँ मानदान करैए ने, नीकसँ राखैए कि नहि? ये भौजी, जते अपन मतार मानदान नहि करी ने, ओते ओकर सतमा मतार मानदान करी। आब हमरा कोनो चीजके टेंशन न आबऽ भौजी। भगवान करे अहाँके मुँहमे घी चूड़ा बौआ। हम तऽ कहै छी सब दिना चंपा बौआके ने ओहिने तऽ ओकर महतारी माया धाया करे आ नीकसँ मिला कऽ राखे। आ कहलियै काम करऽ जाइ छी? हाँ भौजी, कामे करऽ जाइ छी। आब कते दिन हम घरमे बैठू? हाँ बढ़िया बात है, काम धाम करू। आ कहलियै बौआ, एहि बातके दुख नहि मानब, हम जे दोसर कोइसँ पुछतियै से हम अहाँसँ पूछि लेलियै। नहि भौजी, नहि दुख मानब। तऽ लू, हम जाइ छी के। आ होतै बौआ। ल। गाय रुक। गई बैग और टांग के एनी कतऽ जाइ छी? आँय? माँ, स्कूल जाइ छियै। एक महीनासँ छुट्टी छलै ने, तऽ आइ खुगलै तऽ जाइ छी पढ़ै लए। कोनो पढ़ाई तढ़ाई नहि हेतै। पढ़ै लए जे चलि जेबही तते घर के काम के करतै? हम कथी तोरा बाप के नौकर बनि के आयल छियौ जा कऽ के देबऽ तू खेबही? आँय, तें लागि आयल छियै गाय? माय, गोर लागै छियौ, हमरा पढ़ाइके लागी नहि रोक। हम स्कूल से अयबो तऽ हम सब काम कऽ देबो। ए, पढ़ि कऽ कलेक्टर बनबे, इंजीनियर बनबे, ताले घर के काम पड़ल रहतै? आँय, चल, कपड़ा रहै खींचे के, खींच। माय, जाय दे ना हमरा, नहि जेबै तऽ सर मारतै हमरा। ए, सर मारतौ तऽ के तोरा बड़ चिंता हो। एक बारी कहै छै तऽ नहि समझ में आबे। ला बे माय, नहीं जाय देना एकरा। पढ़ा लिखा के हम मास्टर बना दिए, मास्टर। कपड़ा लत्ता पड़ल है से नहीं देखाय है का? नहीं देखाय? हाँ हाँ, घरमे नहीं रहै छी गाय? कतऽ रहै छी बोन में जाकऽ? कथी घटर घटर तकै छी? उठा ना। हे हर थेथर, नहीं तऽ मतार मरि गेल आ एकरा हमरा कपार पर छोड़ि कऽ चलि गेल। हम बुझती तऽ हम बियाह करतियै घरमे। जो ना, ताक कारी छियै कि गोर? बाप रो बाप। तब कहे कि सौतीन नीक आ सौतीन के बाल बच्चा नहीं नीक। पढ़ा लिखा के एकरा हम मास्टर बना दै छियै, जिनाइ तऽ मुश्किल करि देबा, मास्टर बना देबा। कनिया ए, चाय लऽ ना जल्दी। बाप रे बाप, कतेक लेट कर दै है पर, लेकिन तू लेट कर दै छह। अरे बाप रे बाप, चीनी के जगह पर कनिया नून धऽ दै छै चाहमे। हर हर नून करे हो बाबू, हो बाबू। बाबूजी, धोखा से कोनो नून होते धरा गेल चीनी समझ के। ई जान के तू धरले है, तू धोखा से धरायल है। हमरा कोनो पेट झड़ बीमारी छै ने है जे जीवन जल बना के देलक है नून धऽ के? बाबूजी, गलती भऽ गेलै। है, कथी गलती होतै? गलती करै छै। सब गलती मोबाइल के कारण होई। मोबाइल लाओ तो, मोबाइल लाओ। बाबूजी रह दियौ ना। चल हम छोड़ा के फोन कर कह देबै। मोबाइल लाओ। हाँ सब मोबाइल लग के भनसा भात करत चाह बनैते मोबाइल देख देख के तऽ चाह में नून नहि रहै तऽ चीनी के जगह पर। बाबूजी मोबाइल दऽ दू ना, बात करबै। कोनो बात तात नहि होतै, रह दे मोबाइल हमरा लग, हम अपन रामायण सब देखब ताले। जा काम करेगा। हर वक्त मोबाइल लऽ कऽ मोबाइल में देखैत रहैया देखैत रहैया। कहत चीनी के जगह पर नून धऽ देने है। ई तऽ हमरा बुझाइया जिते जिंदगी मारि देतै। ताले जाइ छियै हमहूँ रामायण देखब ओहि दिन। अकेले छियै कहाँ अभी तक लिए लेगा उ काम पर, दिमाग खराब कऽ देने है। जब बुझलकै काम के लोड बेसी है तकरा आबि कऽ करक चाही ने जल्दी। अकेले हम तबाह भऽ जायब एनामे। केना रे भाई, अभी तक लागले छियै? ओ की कहै छ भैया, तोरे इंतजार करै छलियै ग, तबाह भऽ गेली तऽ ई सब करैत करैत कतऽ लेट लागि गेल हौ। रे भाई रे, घरे में कनी लेट भऽ गेलै ने, हम चलि एली ने तऽ दुनू भाई मिल के जल्दी जल्दी काम कऽ लै छी। ओ भैया ओ बड़ खुश नजर आबै छ, कैला बियाह केलह ताहि दुआरे? रे भाई खुशी केना नहि हो रे, दुख के दिन गेलै आ सुख के दिन अयलै। ओ भैया तू सुख के दिन कथी कहै छ, तोरा तऽ बियाह करही के नहि चाही, तो अपना बेटी के बारे में कनिको नहि सोचलह? रे ओकरे खातिर तऽ हम बियाह केलिए रे। हम ई सोचलिए कि ओकरा पढ़ाई लिखाई में कोनो चीज के दिक्कत नहीं हो। ओना देखी छलिए घर के काम करै छलै, चौरी में जाइ छलै, ओहि लागी हम बियाह केलिए, बुझलिए? ए से बात छ? हाँ भाई। अच्छा ठीके ल, ओहन बात है तऽ ल काम कर। ले ले ना तो चल ना, फेंक ले जल्दी एना जल्दी। कर ना, अरहा के कथी के लगे मालिक? हाँ। जकर ईंटा है जकर बालू है हाँ। से जो गोलियाबे के लागी मिस्त्री सब आबि रहल है। तऽ ले ना तू ईंटा धऽ दे, हम ओहे के धऽ दै छियै। हाँ लो जल्दी कर। My गोर लगै छियौ। खुश रह बेटी, खुश रह। आ एकटा बात गे बेटी, हम जे तोरा गप कहलियौ से गप तोरा दिमाग में सेट भेलौ कि नहि? हाँ गे my, तोहर बात दिमाग में सेट भेलै तब ने हमर सौतिन के बेटी स्कूल जाइ छलैया तऽ नहि जाय देलियै। हाँ गै, कपड़ा खिचाबै छियै। नीक कैला बेटा, नीक कैला, बहुत नीक कैला। ओकरा पढ़ नहि जाय दिहो गे बेटी। गे ओ धोसियाही के बेटी जब पढ़ लिख लेतौ तऽ काल्हि के दिन में तोरे भारी पड़तौ। गै my, हम गाम वाली के बेटी छियै, कतबो करबो नहि तऽ तोरा से 4 धान ऊपरे रहबै। तू कहली नहि हमरा दिमाग खुलि गेलै तब ने हम ओते करै छियै। तू बेटी केकरो से एक रति नहीं डरै है, तोरा पछाड़ी तोहर मतार खड़ा हौ। गै my, कैले हम ककरो से डराव, केकरो कमेल खाइ छियै। गै my, phone राख तऽ अभी बाद में करबो। गै, फटै जा सकल। कत भेल गै? नहीं कुछ ओहिमे नुको गना। आर में जो ना गै। कनिया। हाँ दीदी। तोरा अंगना गेल छलियै कनिया, तऽ अंगना में नहीं रह, तऽ हम कहलियै देखै छियै कल दिशा, तऽ कल पर कपड़ा खींचै छौ? हाँ ये दीदी, कपड़ा खींचै छलियै। देखै छियै घर के काम कते रहै, भरि दिन में फुर्सत नहीं होइया। कोनो काम यऽ? कहलियै चंपा बौआ कतऽ है, ओकरा से काम छलै। ये दीदी, चंपा बौआ के तऽ स्कूल पठा देने छियै, पढ़ै लए चलि गेल है। स्कूल चलि गेल है? हाँ, बैसू ने तऽ। नहीं कनिया, नहीं बैसबो, हमरो घरे मारे काम है, ओकरे से भेंट करे ला आयल छलियै। कोनो काम है तऽ हमरा कहि सकै छी ने दीदी, कहू ना। नहीं नहीं कनिया, कोनो काम नहीं है, ओहिने तऽ घूमैत फिरैत चलि एलियै। कहलियै एहे दऽ कऽ गुजरै छलियै तऽ कहलियै भेंट कऽ लै छी। ला कनिया जाइ छै, खींचऽ कपड़ा। हाँ तऽ दीदी जाउ। चंपा गई, गई चंपा। हाँ माँ। ले कपड़ा खींच। आ कले आयल छलो गे? हमरा नहीं था माँ। नहीं था, कुछो बजल हेबी तब ने उ एलै। आँय कहियो न अबै छलै, कले आयल छलाउ? हमरा कुछो नहीं था। तोरा तऽ कुछो नहीं था, सब चीज था। खींच कपड़ा। देहर थेथर नहीं था। कुछो कुछो नहीं हाथ था कुछो जे बजलियो ना केनो एना चीरे देबो लोल के। हाँ जाके कुछो बजलिए के खींचना चोट लग गेला टूट गेलो दे एक राती टंग देलियो ता। आइए कथी भेल कोन सोच में डूबल रहे छी हठगारी कोन छौड़ी मौगी अहाँके धोखा दऽ देलक। हे देव ये वहाँ के दिमाग में एनी टाइम कचरे चीज रहैया। हमरा दिमाग में कथी के कचरा रहत कि कचरा से तो यहाँ के देह भरल हब सोग में डूबल रहे छी कथी कहाँ के। ए कोनो सोग में नहीं डूबल छी हम सपना देखलिए नहीं नीमन हमरा भगिनी के दासा कर रहल है ओकर सतबा माई। हमरा बुझाय है एक बेर जाके भेंट करऽ पड़तै चंपा से। नहीं नहीं एगो बात अहीं कहू त आँखि से देखल चीज साँच होइ है कि सपना के बात साँच होइ है। आँखि से ओहि दिन देख के एलियै तऽ यहाँ के विश्वास नहीं होइया आ फेर कहै छियै जायब हम ढौआ जियान करऽ टाइम पास करऽ के लागी। एगो बात कहू त एहि जगह पर अहाँ के भाई भतीजा रहित तहाँ नहीं जीती देख आ हम जेबे कनी खाल के लागी त टाइम पास भ गेलै। हे जाय के हब त जाओ लेकिन हमरा तलाक द के जाओ। छोट छिन बात के लागी अत्ते बड़का बात केला बढ़ाबै छी कोन हम बड़का बात कहि देलियै। अपना जलमल के देख के लागी त कहियो नामे नै लै छियै आ बहिन के जलमल हब तेकरा लागी कते ध्यान हब। ध्यान केना नहीं रहते झबरी जे हमरा बहिन के आखिरी निशानी है वो जेकर मतार मरि गेल रहे ने ओकर पीड़ा अहाँ नहीं जनबै। हमर माय मरल है हम जनै छी माय के पीड़ा की होइ है। बड़ दिल में चोट लगैया नहीं तो हमरा तलाक दऽ दू आ जाओ हमहूँ अहाँ से आजाद भऽ जायब हमहूँ अपन घूमब दोसरे दुनिया में यहूँ घूमब कोन जरूरी है हमरा यहाँ से। झबरी सुनू ना भाग कते गर्मी लगे है देख देख कते बेर भ गेलै मर्दाबा के आबे वाला टाइम भ गेलै। आइ तऽ बड़का गलती भ गेलै हमरा से कहूँ नहीं देखते छौड़ी के स्कूल गेल तब भूला तऽ बैठा देबै ने। चंपा चंपा गए। हाँ मम्मी आता आता कथी करै छली घर में। नहीं कुछ मम्मी केला हला के लिया लीड कॉपी ला आ पढ़े ला बैसता तू। मम्मी हम स्कूल गेल न छली त हम कथी पढ़िया। हे एक राति के जौन तो हमरा नहीं सिखा बुझले पढ़े वाला विद्यार्थी घरों में पढ़े स्कूले नहीं जाए पढ़े जो कॉपी किताब ला हम पढ़ा देबो स्कूल जाए दिए कहानी एकरा बैठे जा। पढ़ ना गई मैडम जे तोरा स्कूल में पढ़बै छलौ सब गलती पढ़बै छलौ हम पढ़बै छियौ तेना का पढ़। ए आ बेटी के अपने से पढ़ा रहल छियै। ये स्कूल में पढ़े से बढ़िया घर में मेहनत करे है ना तो विद्यार्थी टैलेंट होय है आ यह टोला पड़ोसा में केले जेते बौआ ला एहि दुआरे कहलियै नहीं जो कतौ आ पढ़। देखी त बेटी तोहर मताई तोरा बारे में कते सोचियो कते केयर करी हो। ये ओकरा पढ़ेनाइ लिखेनाइ अपना दुनू कोई के फर्ज है। आब स्कूल जेबे करे स्कूल से एलै तऽ कहलियै आब हम पढ़ा दै छियै। हमर माय कते झूठ बजे है हमर बाउल। हाँ बेटी मन लगा के पढ़ बुझली है पढ़। मंगली ये मंगली सुनबो करी कि कथी भेल। कहलिए बौआ पढ़ी हबा। हाँ पढ़ते है अहाँ बोललिए तऽ हम चलि एलियै कथी भेलै। मंगली आइ अहाँ हमर दिल जीत लेली जे चीज हम सोचने छली ने ओ पूरा कर लेली बौआ के पढ़ा के। आइए अहाँ जे एहन बात बजै छियै हमर तऽ एगो कर्तव्य है वएह निभाबै छियै। अहाँ जे घरमे हमरा शादी कऽ के लौलियै अहाँ अपन बेटिएके देख रेख लागी ने तऽ ओकरा हम केना ओहने छोड़ि देबै। ठीक है भोर साँझ एहने कऽ के एकरा पढ़ाओ। पहिने कथी करै छलै, स्कूल से पढ़ि के अबै छलै, बैग सब धऽ दै छलै, कपड़ा सब खोलि लै छलै आ घर के काम करै छलै आ ओहिसँ भऽ जाइ छलै तऽ गाँवमे जाके बोआइ छलै। एहनो कऽ के तऽ पढ़ी ने बहुते नीक। अहाँ चंपा बौआ के लऽ कऽ निफिकी रहू, बुझलियै? अहाँ बाहर के काम करै छी, बाहर के काम पर ध्यान दियौ। घर पर ध्यान देबै तऽ एक काम के टोचर एक घर के टोचर, एनामे प्रेशर भऽ जाय दिमाग पर। आ केना कऽ बच्चा के रखै के है आ नहि रखै के है से हमर काम है, बुझलियै? ठीक है तऽ कहलियै कनि नाश्ता बना दू ने, भूख लागल हब, काम कऽ के एलियै तऽ। हम चट्टे बना कऽ चलि एबै, अहाँ बैठू, बुझलियै? होते हमहूँ बहुते भाग्यशाली छी, जहियासँ हमर घरवाली हमरा घरमे एलै तऽ हमर घरके स्वर्ग बना देलकै। कोनो चीजके हमरा टेंशन नहि दै हब। बनाउ जल्दी नाश्ता। घासो पातो सब एहि खेत के माटिए एते करगर है जे बाली कम लगा घास बेसी भऽ गई। देखी तऽ जुआन भऽ गेल घास सब। बाप रे बाप, रमझिमनी सब फड़तै से नहि फड़ै है। ई बुढ़वा मुनसा अपना तऽ मरबे करे खेत में आ अपना लागल हमरो मारऽ चाहे है। कथी भेल कनिया, कनिया भन भनाइ छै? नहीं किछो बाबूजी, कहलिए मोबाइल लेने छी से दऽ दू ना। जे काम कर आयल छ ताहि पर ध्यान नहीं है आ मोबाइल पे ध्यान है। मोबाइल जेना कटी है नहीं है, ओहिमे जान बसै छो मोबाइल में। से बात नहीं बाबूजी, हिनकर बेटा फोन करेला ओनाइत होती। हम बुझलिए से बात, बेटा हमर है, हम बेसी बुझै छी कि तू बेसी बुझै छ? ओ सार के कमाइ ला छी भेट कि भेट फोन ने बतियाला हैं? से बात नहीं बाबूजी, ककर ससुर हती से पुतोह से मोबाइल छीन ले है, से हम मोबाइल छीन के राख लेने छियै, बातो ने करऽ दै छियै, अहाँ केहन छी से। आ फोन कर दे तो हम तोरा देब कि मोबाइल दे देब, उ चाह में नून दियला। अहें कहू तो बाबूजी, ककरा से ने एक दिन गलती भऽ जाय त कथी अहाँ मोबाइल छीन लेबै? एक दिन गलती करै छ, 1000 दिन तू गलती कल ह, ताहि दुआरे तोर मोबाइल हम छिनली ना। आ तू बेटा के बात करै छ, बेटा के करै से मालूम है? तेल चट्टा के बेटा है, तेल चट्टा के कटी मुंग में है ना है जे घर वाली के बात सुन के तोरा बात पर नचता है। आँ अभियो जे हम फोन कर के दियो तो तोरा से छुट्टा पटर भऽ जेतै, नहीं रखते एहन मुंह कान वाली के। जते हिनकर बेटा के मुंह कान बढ़िया है ना से हम राखो है, मुंह कान पर नहीं जा बाबूजी, हम कह दै छी। एहि बात सब खेत में झगड़ा करे ला लग, माने काम नहीं होता है, चुपचाप काम करो, काम करो। घर से बाहर तक मोबाइल मोबाइल करने जाना, मोबाइल हे बाप दे ना मोबाइल किन के हैं? बेटी? हाँ मम्मी। जाइ छै स्कूल? हाँ। टिफिन पैक केलियै? हाँ कइले छियै, देने छियै। सब किताब तिताब लऽ लेलही? हाँ सब कुछ। कहलियो बेटी अकेले जाइ छीही, चंपा के नहि संग कऽ लेलही? गे माय, चंपा के लबकी मम्मी एलै तहिया से नहि जाइ पढ़े ला, हम अकेले जाइ छी पढ़े। चंपा पढ़ाई छोड़ि देलकै की तै लागी नहि जाइ है स्कूल? गे माय, बुझाइ ओकर सरपा मतारी एलियै ने तही दुआरे नहि पढ़े ला जाइ दै है। देख बेटी, तो दुनियादारी के बारे में नहीं सोच, अपन पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, बुझली हे? ले माय हम जाइ छी पढ़े लागी। हाँ जो जो। हमरा तो बुझाइ है दालि में कुछ काला रह, एकर मतार गिरगिटी लेखा रंग बदले है, नहीं तो चंपा तो एहन नहीं है जे अपन पढ़ाई लिखाई छोड़ देते घर में बैठल रहते, कुछो न कुछो तो बात है। कहलियै तऽ लू ने तऽ हम जाइ छी काम करब। जा न तऽ। तऽ जाइ छी। देखै छी बौआ पढ़ी है तऽ पढ़ऽ लिखऽ दिअ, आ स्कूल के टाइम में ने एकरा स्कूल भेज देबै। ये अहाँ अपन काम के टेंशन लू ना, सब दिन कही पड़तै एकरा स्कूल पठबै ला, हमरा दिमाग नहीं है। बतेलू तऽ जाइ छी। हाँ जाओ ना तऽ जाओ। चलि गेलै आब छोड़िया पढ़ै ला बैठल। गए उठ, रख दे कापी कापी अतः गए, तोरा सिखबो तबे करबी। हे चलि गेलै तऽ फट सिन जाके नहि हो बर्तन मोजल कल पर राखल ईंट कुटि जो ना। माय हम पढ़ै छलै तऽ केना कहै छै बर्तन मोजल जो? गए दिमाग में भूसा भरल हाव आय, बाप रहे हो तऽ भोर साँझ मंत्रे पर, जहाँ गेलै काम पर तऽ घर के काम कर, पढ़ाई लिखाई सब बंद। पहिले तू कते मानै छली माय गे, आब तू केना ओना करै छी? गए हमर दाय छी से सब बात तोरा कही पड़तै आइ गे कि घर के गार्जियन छी तोरे लागी करै छियै ने तऽ नहि मानै छी आइ लोर बुद्धि जे सिखने रहबी तऽ तोरे ससुरामे काम देतौ ने कि हमरा काम देतै हमरे कऽ कऽ खिएबे जिंदगी भरि बेटी जाति छै तऽ बेटी जाति बनि कर बुझली जो निकल जो माँ तऽ सुन जका घटर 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 सुनैया कर बाप रो बा पढ़ा लिखा देब वएह उल्टे हमरे चढ़ाउ से मन बुझाइ है। अइए छी झबरी कहलियै रुपैआ दू ने कनि हमरा। रुपैआ दू? कथी करबी रुपैआ? जे काम है तब ने मांगै छी रुपैआ। कोन काम हबऽ नहि से हमहूँ सब बुझै छी। डायरेक्टे कहियौ ने कि हमरा भैगनी ला जाइके हबऽ, भैगनी के मुँह देखला बहुत दिन भऽ गेल, हमरा ला कोनो ढौआ तौआ नहीं है, जाउ। एगो बात कहू तऽ रे, हमरे कमायल ढौआ अहाँके हम राखला दै छी आ जब हमरा जरूरी पड़ै छै पैसाके तऽ हमरे अहाँ पैसाके लेल तरसा दै छी, बात कहऽ लगै छी। एगो यहीं नहीं कमा के घरवाली के ढौआ दै छियै, दुनिया में सब मर्दबा कमा के अपना घरवाली के ढौआ दै है या मौगी घर चलबै है, अहाँ से घर उर नहीं चलत। हे हम बुझलियै कि हमरा हुते घर नहीं चलते, अहीं हुते घर चलत, तऽ ढौआ केला कमाइ छी हम? जरूरी काम में काम लागे ढौआ, ताहि दुआरे ने तऽ दिअ ने ढौआ अखन। ये हमरा लग ओते काय काय नहीं करू काग जका, नहीं तो देखै छी हंसुआ अतरी निकाल लेब हम। हाँ बेसी हमरा पीत लहरेली तऽ अहाँके केना के समझाउ, ये कभी ढौआ मंगै छी तऽ हमरा आंतरी सीधे पारा के बात करऽ लगै छी, चल तोरी के। हाँ जाओ ऐसे खराब कर दे। दिमाग खराब होइया हमरा, अपने दिमाग खराब होइया अहाँके ताल माल देख के। एकरा कहने ढौआ दै छियै, एकरा ढौआ दैत रहियै, आब खाली जते भैगनी लगुन भेंट करत दौड़ दौड़ के अपन काज राज छोड़ि के। ये कोठिया कहू ने भाभी। एनी कतऽ जाइ छियै? ये भौजी, गरीब दुखिया के कोन काम है, हम अपन काम पर जा रहल छी ने। एगो बात कहू तऽ बौआ, ओना तऽ नहि कहऽके चाही हमरा, लेकिन हम कहै छी, चंपाके कैले स्कूल छोड़ा देलियै, पढ़ाई लिखाई छोड़ा देलियै? मति उति खराब भऽ गेल भाभी, आके के कहि देलक कि चंपा के पढ़ाई छोड़ा देने? हम ओकर पढ़ाई नहीं छोड़ेने छी, उ जाई पढ़। अते शान से जे अहाँ कहै छियै बौआ जे चंपा स्कूल जा है पढ़ऽ लिखऽ के लागी, तऽ अहाँ अपना आँखि से देखलियै ओकरा स्कूल जाइत कहियो? हे भगवान, ये भौजी, ये ओकरा से पहिने तऽ हम ड्यूटी चलि जाइ छी तब उ पढ़ऽ जाए। हमर घरवाली ओकरा सब दिना पढ़ऽ लागी भेज दे। अहाँके एहन बात के कहलक से कहू तऽ ओकर नाम? ये के कहतै, हमर बेटी कहलकै हमरा, बुझलियै जे मम्मी गे आइ काल्हि चंपा नहीं जाए है हमरा जरे स्कूल, आ स्कूलो छोड़ि देने है के। तब हमरा पता चललै जे अहाँ सब ओकरा पढ़ाई लिखाई छोड़ा देने छियै आ घरमे राखने छियै। ये अहाँके बेटी झूठ बाजल होत या धिया पुता में दुनू के झगड़ा भेल होतै ने तब अहाँके झूठे फूसे के कहलक। भगवान करै हमर बात झूठे रहै, लेकिन एगो बात कहै छी अहाँके बौआ, चंपा के कहियो स्कूल नहीं छोड़ाओ, पढ़ाई लिखाई नहीं छोड़ाओ। एगो बात कहू तऽ भौजी, हमरा बेटी में हमर प्राण बसिया आ ओकर पढ़ाई लिखाई हम केना बंद कर देबै से कहू तऽ? ये हमर घरवाली लक्ष्मीनिया है, उ जहिया से एलै ने तऽ साँझ भोर हमर बेटी के पढ़बी, कोनो चीज के दिक्कत नहीं करी, उ हमरा लागी ने लक्ष्मीनिया है, बुझलियै? पता नहीं हमर बेटी हमरा से कैले झूठ बाजि देलकै ग जे बोलू नहीं जाए है चंपा स्कूल पढ़े ला, तै लागी हम अहाँके टोकि देली। लू जाउ बौआ अहाँ काम में। हो तैलू तलू। गेतैया गेतैया देखी तऽ एक बेरा छोड़ि के मन होइ है कि मतारि सब बतिया लीती आँय, कोना बात है ये हमरे से फोन लगबै छी। हेलो। हाँ माय बोल ना, गोर लगै छियौ। आइ गे बेटी, कहियो को बेर ओनी सब फोन फान नहीं करै छै, ससुरा जाइते मतारि के बिसरि गेलै गै। बक माय केहन बात बजै छी गै, तोरा बिसरा जेबै? काम धंधा में कनि व्यस्त भऽ जाइ छै ताहि दुआरे नहि फोन केलियौ। गै तू करै छै काम, तोरा सौतिन के जे जलमल हौ ओकरा से काम करेबे ठोकि ठेठा कऽ मारि पीट कऽ से नहि होइ हौ। आँय, आ देहके तू गलबै छै आर सुखा कऽ राटा भऽ जइहे तू ई काम करिते करिते। गै माय, तू कैले एना कऽ बजै छी? तोरा विश्वास होइ हौ से ओकरा हम नहि मारैत पीटैत हेबै? हरदम रहै छै नजर पर चढ़ौनही हम। गै बेटी गै, नजर पर चढ़ैलासँ काम नहि हो चलऽ बला। घोचियाही बेटीके अते उछन्नर दे, एते उपराग दे आ एते मारपीट जे अपने घर छोड़ि कऽ भागि जाय गै, तब ने तोहर आबऽ वाला संतान एहि घरमे राज करतौ बेटी। गै माय, तोरा से बेसी तोहर बेटी हो जासूस, बुझलिए? साँपो मरि जाय आ लाठियो नहि टूटे, एते दशा करै छियै, अभी तक मेजबान के थाहो नहि भेल। चा बस बेटी, चा बस, आब तू बुझाइ छै गामवाली के बेटी। एहने ये अपना मुट्ठी कब्जा में मेहमान के कोइने रह। अच्छा होते माय होते, बढ़िया जकाँ रहिया, हम बाड़ी में बैठ के बतियाइ छियो। रखियाओ या बैठते के बैठते रही। ई बुढ़बा हन मोबाइल छीन के गाछी में आबि के आराम करे है आ गहुमन साँप जेहन फोप काटे। एकरा कथी लगे कि एते मन से हम सुतऽ देबै के बछुआ लगा दै छै। ओ भगवान हो, ओ भगवान, कथी गए, कथी गए, कथी लगा रहे क्या गए? तेने हम मोबाइल छीन लेलकै, तेने हम छीन लेलकै, तेने तो बुढ़बा के छीन पिटाइ। ओ बाबू, ओ बाबू, कथी लाग गेल जे कथू काट लेलकै? बाबू, बाबा, बाबा, ये लाख में पहली बेर देहात हो आई हो। बाप रे बाप, दादा दादा, नहीं हम कभी सांप काट ले, कभी बिजली टिजनी काट ले। बिजली काटे तो एक जगह हुआ है, सत्तर हुआ है। बाबू बाबू, कपड़ा निकालो, कथी कथी करऽ पड़तै? एहने कऽ कऽ छिरपिटो मोबाइल छिलैमे कते मजा लगै छला। हम तऽ एहने के बदला लेबो, हमरो लागि जायत।